अहाँके पढ़ाइ लिखाइ की केना मैनेज करै छियै? आब सब भऽ जाइ छै मैनेज, टाइम मैनेज करऽ पड़ै छै, भऽ जाइ छै। अहाँके तऽ हमरा एते सुन्दर वॉइस छै, अहाँके तऽ सुनिते रहू छै ने मोन लगै। अहाँ तऽ अरे गीत सुनऽ पड़लै अहाँके मुँहसँ एकटा गीत सुनबे करबै। गीत सुनबे करबै, सुना दियौ। की भेल? ल ठीक छै। जेहना किशोरी मोरे तेहना किशोर हे, जेहना किशोरी मोरे तेहना किशोर हे, विधि ना लगावल जोड़ी तेहन बेजोर हे, विधि ना लगावल जोड़ी। अखन गला खराब यऽ लेकिन तैयो। तैयो एते सुन्दर गेली अहाँ, देखियौ। नहि पूरा एखन सुर ताल के संग मिला कऽ। आओर अहाँ सुनाउ ने तऽ। हम तऽ की कहू अहाँके सामने नहि, हमरा अहाँसँ बात करऽमे नीक लागलै। इनफैक्ट हम लेट भऽ रहल छी लेकिन तैयो। चलू तऽ ई हमर तऽ छोड़ि दियौ, हमर सुनब तऽ जेहो जे सुनि रहल छथिन दर्शक सब सेहो भागि जेथिन।